कहै छै दोस्त, जएह दुख थारो उएह दुख मारो। अरे कहुना कहुना कऽ कऽ हम जीबै छी आ भांग गाजा पीबै छी। की कहै छै? अरे हमरो कनिया नहिरा जहियासँ गेलहुँ तहियासँ तऽ बाप रे बाप हमरो दुखे दुख लिखल छौ। अने हमरी जेते दुख ये। अरे बा, अरे कखनो ओकरा दरवाजा कखनो ओकरा दरवाजा रहै छी। की कहै छै? पूरा तऽ काम करै छै। अस्थिर अस्थिर कदई लागल है अंगना में। देखियो भौजी, देखियो, देखै छी कनी, देखै छियै आइ गे दाइ। अंगना से कनी निकल की गेली कि मर्दवा के फई मिल जाई पिए खाइ लै। केहन नशा छी रे पानी मानिया? करऽ लगै, बुझै छी? देखलियै ना ओ उ मर्दवा छड़ा के बोला ले छी अंगना में। हे, ठीक से, ठीक से, ठीक से। जय ठीक से चल। दिमाग हो के रे, कथी है दिमाग में भूसा भरल? मटिया दोष छै। जे फेफड़ा खराब है तऽ के अहाँ इलाज केहन करे? भऽ गेलियै? आँय? आँय? कनिया के एहन हालत है, अहाँ छोड़ा मौसा के बोला के अंगना में दारू शराब पिए छी। ये भौजी, की कहै छी? हमर कोनो चिंता फिकिर नहीं, अपना बस गांजा भांग होय के अहाँ- चाही। अहाँ नहि बाजू, नहि बाजू, बच्चा पर मजाक असर सुनू। पड़तै, बच्चा पर असर पड़तै। फेकली कि नहीं फेकली, फेकली कि नहीं फेकली? ओह। फेकला। भौजी, भौजी। पाइ लागल छै ने। केहन छी अहाँ यौ? अरे इसमें माल भरा केहन है छी शायद। अहाँ? आँय? तऽ माल भरा है तऽ अपना हियाँ जाके पियब कि हमरा नेवनवा के कैला बिगाड़े चाहैया? से बुझियौ ना। बात है कि ई हमर ई हमर लंगोटिया यार है, ताहि दुआरे लंगोटिया किया यार नहीं छोड़ल जाए? अहाँ के तऽ आगे पीछे कोई नहीं है। नहीं कहे बहुने धिया पेट लके छी सेहा पड़िया, आ जे है एकटा बहु है ओहो तऽ भागि भागि जाइ है। के रहत एहन पिया करा पा केहन छोड़ के भागि जाइ है? चलै नहीं चलै, कुत्ता बिलाय वाला तऽ बहु भागतै नहि। की चाहै छियै? हमहूँ एकरा छोड़ के भागि जाइ किया? अरे देखे दे दे देखा। तऽ हमरा घर वाला के कहाँ कैला पीबै छियै, कैला खीबै छियै, ओह। कैला नशा पानी करला सिखबै छियै यौ? कनी धीरे से, धीरे से बाजू। आँय? धीरे से बाजू। अहाँ के देखै ने कि हमरा घर में अखन की स्थिति है। अरे से तऽ जानलियै सबटा। दू तीन हमरा महीना बाद हमरा दोस्त होना- हमरा सबटा बात कहबे केलक। तऽ वएह कहियौ ने, 2-3 महीना बाद हमर होनहारी रहतै तऽ फेर के देखतै? कतऽ से पैसा कौड़ी एतै? तऽ हमर चिंता फिक्र छोड़ के मर्द अपने मन खराब कऽ लेतै। नहीं नहीं, इलाज से- करेला से सब मुठला बात। मुठला रखले इलाज करेला। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, ये जे भेलै से भेलै दोस्त। हम चलै छियै तऽ की ठीक छै दोस्त। बढ़िया से कह डॉक्टर- देली, हमरा घर आबि नहि। हाँ, आबि तऽ एहन काम नहि करब, कहि दै छी, नहि तऽ ओन्ने रहब बाहरे, हमरा घर अंगना में नहीं मना आयब। नहि कनी ने आबै छै तऽ कनी बतिया ततिया अहाँ छै, तऽ मूड चुप्पे बनि रहू। जाइ छै कनी। चुप्पे रहू अहाँ। तऽ डॉक्टर देखलक कि नहि? देख लेलखिन। अच्छा अच्छा। हाँ, बुझलियै? अब सब की ठीक ठाक, सब कुछ बौआ ठीक ठीक ठाक है कि नहि? सब कुछ सब ठीक ठाक चीज है। ठीक ठाक है, अहाँ जाउ। खाली बस अहाँ पिनाइ नहि हिनका सिखबियौ, नहि सिखबियौ। कहियो काल के दऽ दै छियै, बेसी नहि दै आ छियै। ई कहियो काल के यहाँ हमरा भारी पड़ जाय है। जा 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 जा। भारी पड़ जाय है के पिया के चल जाइ छी अहाँ, झेलऽ पड़े हमरा। हमरा ननद के तंग तंग कऽ दैया ई लेमहनमा। आ दोस्त, हाँ। हम चलै छी। नहि कोनो तंग करिए। दोस्त अइहे कनी साँझ में कनी दोस्त। मिलब मिलब मिलब। जाउ ने चौके पर यहाँ, मिलब। जाउ ने। ठीक छै। चलै छियै। कहली दाइ, हम जाइ छी। जाइ छी भौजी। हमर धिया पुता कानैत होत। अहाँके तऽ अच्छा। पता यऽ, अहाँके भैया तऽ हमरा बिना एक रत्ती नहि रहैया, कतौ निकलि जाइ छै तऽ ओकरा छटपट्टी ढुकि जाइ। अहाँके नहि रहल जाइ। ठीक है, ठीक है, जाउ। डॉक्टर की कहलकै? कहली लेमहन। अच्छा। हाँ। एने आउ। गोर लगै छी भौजी। इधर आउ। गई मिया गई। कहली हाँ। कि डॉक्टर कहलक ह बाहरे अहाँके सुतेला। बाहरे? हाँ, आ दाइ के तंग नहि करबै, बुझलियै ना? बाहर में नहीं मोन लगते। चुप न। देखियौ, समझा दियौ, कनी समझा दियौ। आर ओहो से की एना जे करबै अहाँ तऽ बच्चा पर असर पड़तै, बच्चा के माथा फचरा फचरा भऽ जायत। डॉक्टर सब ओनाहिते मना कऽ दै छै, ओहि सबसँ की हेतै? अहाँ आदमी छी कि जानवर छी हो? एकरो तऽ अहाँके दिमाग नहि यऽ। जाले धिया पुता नहि होइ है ताले लेडीज से दूरे रहै है, बुझलियै ना? एना बच्चाके खराबी करै है आ कनियोके भी खराबी करत, कमजोर भऽ जायत, बुझलियै ना? ताहि दुआरे कहै छी। आ कनि ताकतके सामान सब ला के देबै, मदर हॉर्लिक्स ला देबै, केला बेदाना सबटा चीज देबै। ठीक छै, ई सब ताकत तऽ होतै आनि देहमे, देबै। बुझलियै? ठीक छै। तऽ ठीक है, तऽ हम जाउ। ठीक छै। ठीक, जाइ छी दाइ। नीक जकाँ रहब, एकरा घरमे घुसे नहि देबै। नहि घुसऽ देबै एकरा। हाँ। हम नहि तऽ हमरे फेतरज पड़ि जाय। फेर अहाँ कमजोर भऽ जायब। जा। ठीक छै, जाइ छी। ठीक छै भौजी, जाउ। ठीक। सुनलियै ने की कहलक भौजी? सुनलियै। आँय, ताहि दुआरे जब तक हमरा ई धिया पुता नहि भऽ जाय तब तक हमरा से दूरे रहू, नहीं तो हमरो जान के खतरा, बच्चों के जान के खतरा। से सब कहलकै? हाँ, बेर बेर हमरा इएह समझाबै छथिन डॉक्टर साहब। कनिया। हाँ बाबूजी। हेलो। हाँ। ठीक छी ने? हाँ बाबूजी, ठीके छियै। डॉक्टर साहब की बतेलक? सब कुछ ठीक ठाक छै। चलू, महादेव के कृपा छै, ठीक रहतै। खाना ताना बनलै? दूर जाथुन, हमरा अपने जान के पड़ल या हिनका लगे छै खाना पीना के। अखन हम थाकल हारल छै, हमरा बुते नहि होतन बनायल। जाइ छी कनि आराम करे ले, बुझलखिन? करू। आराम कऽ लिअ। अच्छा, ठीक। जब तबियत ठीक है तब बना लेब। अच्छा बौआ, पड़े दे। आ तू हमरा बगले में सुत रहिया। अपना बेटा के मत रखतथिन ई। हाँ हाँ कनिया रे। आबै छै बाबू, कनि बतिया लै छै बाबू। जा ओतै। इधर आ। जा की हम की समझलको डॉक्टर? हाँ। तऽ बतियाइ ला, बतियाइ मे की छै? नहीं, जरूरी नहीं छै। चल हमरा ओतै लग। रखथिन इनका। हमरा से बात ओतै रखथिन। परेशान क कऽ धऽ दे हई मनसा कहीं के। अखन गंजा पीने हो ना, एकरा तऽ उमकी चढ़ल होते उमकी, लेकिन हमरा लग नहीं आबे देथिन। चल सुत सुत यहाँ पर। सीताराम सीताराम। हाँ सुत। आ उठिया नहीं, आ उठिया तऽ हमरा कहि कऽ। ठीक छै बाबू। सीताराम। दुनिया फिर चले लिए यहाँ। नहि मोन लागि गेलै कनि। केहन सनकल हमर दबाई से। नहि मोन लागि जेतै। जाओ ना। कनि गप्पे करबै, किछो नहि कर। जा, मुंह में का सिगरेट पी लिए से गप करे। महकै छै, झूठे के कहै छै महकै छै, महकै छै। जाओ ना, हमरा परेशान नहीं ना आओर सब करू। ठीक छै? हम ठीक छी, खाली बस अहाँ ठीक से हमरा रह दू, अहाँ नहि परेशान करू। तऽ हमहूँ चाहै छी भगवान दया से नीक जेतै होय, बस अथी होय। हम थोड़े सोचै छी खराब होय। तऽ वएह चाहै छी, तऽ हमरा से दूर रहू ने, कुछ दिन दूर रहू ने। नहि रहल जाइ छै से। मारि देब हम, बेसी बकल बकल बात केली तऽ मारि देब सही में हम। अहाँ देखैमे नीक लागै छै तेँ कनि लागै छै रहू कनि। केला आओर दिन खराब लगै छलै से? आँय, खराब लगै छलै आन दिन? हटू मासू तऽ गै गै। सुति गेल। आह, केहन यो जाउ न हमरा लग सँ। की हेतै, हमरा नीक लागै छै सुतैमे, हमरो नींद। अच्छा, ठीक है। ओतऽ नहि नींद होइ अच्छा छै। ठीक है, सुतू चुपचाप सुतू। सुतला नहीं मना, सुतू। तऽ हमरा से घटि कऽ घुसैक कऽ पीछे अहाँ नहि शान्त रहै वाला छी। कथी शान्त नहि? कथी उठ बैठ डांट बेसी कसरत करै छी अहाँ? आँय, कसरत करै छी? मालिश कऽ दै छी। हमरा नहि मन, हम सबटा बात बुझै छी अहाँके, सबटा बात बुझै छी। जाउ, उतरू उतरू, अहाँ उतरू, चलू बाहर आउ। कमिया गई, चलू। बाबूजी, बाबूजी, के कहै छथिन ये? कनि अरे अह, अपना बेटा के संभालल नहि होइ हन? आँय, जा कऽ घरे घरे परेशान करे हमरा। ए तऽ माथा नहि छौ ए, ई सरवा कहि के की कहलकै डॉक्टर? हँ, कनिया से दूर रह ने रौ, किया नहि बुझै छी? गप करै लए चलि गेल छलै बाबू, नहि मोन लागै छै गप के तऽ हमरा सब हमरा से गप कर ने, की गप करै छी? समझा देथुन, हमरा पीत लहरा के छोड़ि दे है के हरदम। सरवा देख ले, डॉक्टर मना करने छौ, एना जत्ता बच्चा के दिक्कत भए जेतै। तू बात किया नहि मानै छहीन? धिया पुता जेका ठुनक ने है, ठुनक ने है, जेना दूध पिया धिया पुता देना तऽ ठुनक है के। पातर भऽ गेल कुपातर। गाजा भांग पी के भकुएन रह भकुएन, सब तेहने भऽ गेल। बाबू, तू पियै छल से की होइ छलै? नीक करै छल। ओकर परिणाम तऽ हम भुगैत रहली ना, खसि रहली बुढ़ारी में, निकल रहल कुत्था। तो वएह ना होता है, जेहने बाप केने छथिन जुआनी में तेहने ने बेटा करता है। अपना तऽ गांजा पी पी के, भांग पी पी के बीमारी धरे छथिन, तऽ तेहने हिनकर बेटा करे छन। अच्छा बात करे। कनिया जाओ। संभाल के पकड़ के रखते आब रात नहि जाए जेतै। तऽ कहि दै छी हम छोड़बै नहि नहि। जेतै। जाओ जाओ, देख ले, देखै छी डंटा। नहि जेबै हम। टांग के तोड़ देबो ठीक हम छै। तोड़ आने से। सुति रह चुपचाप, उठने नहि कर हमरा कनिया के। बाप रे बाप, कुपातर भऽ गेल, कुपातर भऽ गेल। सुतै नहि दै अहाँके। कनिया, कनिया, आबै छी, आबै। कनिया के फिर चले ले। आबै दे, नहि नहि बाजी ने मारत ना बाबू। हल्ला करू बाबू के। नहि। हल्ला करू। नहि। हाँ? नहि नहि। एना नहि बुझबै, यहाँ एना नहि। कनिया गई हो पाओ। नहि। परेशान, हमरा परेशान करे बाबू। बाबूजी हिनका से दिमाग नहीं छन किया अरे तोरी अपना बेटा के बांध के रखती रे रे कुपातरा भागल कहीं के वंश कुलहरी इधर इधर सरवा एगो तू बात एना कह ने। दै छी हिनका दुनू के कान खोल के सुन लो अगर ये हाल रहलै ना तखन त भौजी के बुला के चिल्लाइत रहबै नहीं रा नहीं नहीं कनिया अहाँ चिंता नहीं करू एकरा सरवा हमरा देखबो करै तऽ कनि मोन लागै नहि चुप रहू अहाँ। सर जाय ले कनिया सब अहाँ आराम से सुतू एकरा तब रखबे नहीं करबे लोहा से बथन्ना पे सरवा ओते रहिया हम हम नहि जायब बतना पर मच्छर कटा तोरा सब कटा हम नहि जायब नहीं तोरा ले इएह ठीक छौ आ तू तो बात नहीं माने छै आ बार बार बेर बेर भागि जाइ छी कनिया लंग तोरा ओते ठीक छौ चल चल सरवा ओते हम तोरा हम भैंसी के रस्सी से तोरा हम बांध देबो खुट्टा में भरि रात जाग के हम भैंसी के हम नहीं नहि जायब, देखबो हम तोरा नहि जरूर हम देखबो वो तो सावे के चाही सावे के चाही वो तो सब कनिया हां जाओ जाओ सुतू। हाँ यो जाथुन जाथुन यो दैया के दैया केहन भऽ गेलै मनसा बुझता बुझू सब्सक्राइबर बाबू अपने सब आय एहन होय के चाहिए बुझे के हमरा कन्या के पेट में धिया पुता तबे ना करते बेरी बेरी परेशान आय एना में तो जच्चा बच्चा दोनों के खतरा है ना आ से बात नहीं बुझे है एते छोटी से बात मर्दवा के नहीं घुसे है दिमाग में भूसा भरल है लेकिन कहै छी हमर मनसा जे गलती केलो से केलो अपने सब नहीं एहन गलती करब अगर कन्या के पेट में धिया पुता रहे तो कन्या से दूरे भऽ के रही नहीं तो जच्चा बच्चा दोनों के नुकसान होते अगर हुनका परेशान करबै तो और हाँ कन्या के पेट में धिया पुता रहत तऽ नीकसँ देखभाल करबै हिनका जकाँ परेशान नहि करब हूँ।